जय मिथिला सब गोटेके। हमसब छी बेनीपुरमे। पंचायत चुनावके जे छै से आइ तेसर दिन छै नामाङ्कनके आओर विभिन्न पंचायत सब प्रत्याशी सब नामाङ्कनके लेल दर्ज कऽ रहल छथि अपन आवेदन। तऽ हमरा सङ्गे एखन उपस्थित छथि आओर हुनकासँ बात करै छी। जी, अहाँके शुभ नाम की भऽ गेल? सुशीला देवी। अहाँ कोन पंचायतसँ छियै? कनि जोरसँ बाजब। कोन पदके लेल आवेदन केलियै? मुखिया पदके लेल। अहाँ जे जीत के एबै तऽ सबसँ पहिल मुद्दा अहाँके की रहतै अपना क्षेत्रमे विकासके? विकास। पूरा गरीब जनताके विकास हेतै। गरीब जनताके विकास। गरीब जनताके विकास। अहाँ किछु संदेश देबऽ चाहबै लोक सबके? अहाँके जे पंचायतके जनता सब छथि, हुनका किछु संदेश देबऽ चाहबै? पंचायतके जनता अगर संदेश इएह देबनि हमसब जेकि हमसब अगर जीतब तऽ हम पंचायतके पूर्ण रूपसँ जेना एखन मेहनत करै छी आओर सेवामे लागल रहबनि, हुनका सबके एकदम 24 घंटा सेवा रहतै आओर जे छै से इएह संदेश देबनि। आओर की संदेश देबनि? बहुत बहुत जीतके अग्रिम शुभकामना हमसब दै छियनि सब गोटेके आओर सङ्ग सङ्ग बहुत बहुत बधाई हिनका सब गोटेके। जी, पंचायतमे जे छै से विकास, ई जे विगत 5 वर्षमे जे काज सब भेलैए, ताहिमे अहाँ सबके की मानि लिअ एहन मुद्दा उठि रहल यऽ जाहि परमे ओतेक काज नहि भऽ सकलैए पंचायतमे? पिछला 10 वर्षसँ जे जनप्रतिनिधि छलै, ओकरा रीजनमे एको गो पंचायतके एहन मार्ग नहि छै जे जुड़ि पेलै। विकासके एकटा एहन काज नहि छै जे भऽ पेलै। जे आदमीके जे चीजके जरूरत छै से पूरा नहि भेलै। वएह जरूरत पूरा उद्देश्य करैके लेल हम ई पदके लेल माँके नामाङ्कन करबेलियै हन आओर हमसब जनताके लेल 24 घण्टा तत्पर रहबै। सबसँ बड़का एहि बरसातके समयमे ई देखल गेलैए, प्रत्येक पंचायतमे जतेक भी सड़क छलै, ओहि परमे पानि अटकि जाइ छै। तऽ एहि परमे ई अहूँके पंचायतमे एहन प्रकारके समस्या सामने छै? बहुत हदसँ बहुत हर जगह पानि लागि जाइ छै। नहि कतहु नालाके निर्माण भेलै, नहि किछु भेलै। एकटा विकास नहि भऽ पेलै। ओ नालाके निर्माण हेतै, सब पंचायतमे विकास हेतै। एहि परमे अहाँके की विचार अछि? मतलब आगामी जहन अहाँ जीत के एबै, तहन अहाँ की वएह तरह रहतै या फेर एकरा बदलाव करबै? ओकरा चाहबै जे हम प्रत्येक रास्ताके निर्माण करियै, जाहिसँ जनताके आयात निर्यातमे कोनो दिक्कत नहि होइ आओर पंचायतके प्रत्येक मार्ग जुड़ल रहै। बहुत सुन्दर। जय मिथिला, जय मैथिली।